हरदम चहल पहल रहऽवला जनकपुरके मार्केटमे, हरदम रौनक रहऽवला जनकपुरके मार्केटमे अखन एते अस्थिर किया छै, चुपचाप किया छै, सन्नाटा किया छायल छै? कि एकर आर्थिक मंदी तऽ नहि? कि एकर कारण की की छै एकर कारण? आइ हमसब आयल छी जनकपुरके मार्केटमे, आउ तऽ जानै छी की छै एकर कारण। नमस्कार दर्शकवृंद, दर्शकवृंद हम स्नेहा निधि अपने सबके स्वागत करै छी मुड़ल खबरमे। दर्शकवृंद, आइ हमसब जनकपुरके मार्केटके अवस्था की छै से बुझऽके लेल आयल छी। आउ अपनो सब देखै छी कि जनकपुरके मार्केटके अवस्था की छै अखन। दाम तऽ ई ले ने सेट वाला लेबै, ई अहाँके कमे दाम मिलै, 350 के जोड़ी है। एते रौदमे जे अपने एते अथी कऽ के आयल छी, जनकपुरके मार्केटमे अखन एते सन्नाटा किया छै, एते खाली किया छै? एकर कारण गर्मी तऽ नहि भऽ सकै छै मात्र, की की छै कारण एकर? अहाँके अवस्था अवस्था जे हइ ने, अवस्था जे हइ कि अहाँके नाजुक भऽ गेलै ने। गरीबी सबसँ पहिले, व्यापार कम भऽ गेलै अभी, हर चीज कम भऽ गेलै, ओहिके कारण छै, है ने। सबके नौकरी हारी छै, सर्विसके तनख्वाह आयल तभिए कोनो सामान किनतै ने, से बात हो जाइ। आओर आदमी सब अहाँके पर्वोके इन्तजार करै, पर्व एतै तब लेबै सामान, सेहो बात सब होइ छिकै। तऽ सब दिन तऽ ढौआ नहि रहै कि लोक सामाने किनतै, है ने, वएह बात है। से तऽ नहि, मतलब एना छै अखन भऽ गेल कि जनकपुरके जे मार्केट सब छै सेहो कनि स्थिर भेल जाइ छै। हँ, तऽ स्थिर तऽ होबे करै है अहाँके, सब दिन एके नहि रङ्ग रहै है। अहाँके जबसँ कोरोना काल भेलै तभिएसँ मार्केटिंगके अवस्था खराब छै, वएह सब। आ ई जे अहाँके एतऽ जे अहाँ बेच रहल छी अथी कपड़ा लगा कऽ, तहन तऽ ई मतलब अहाँके तऽ अखन तऽ ग्राहक सब कते तक आबि रहल अछि? ग्राहक अहाँके बहुत कम भऽ गेलै। रौदाके वजहसँ नहि अबै, साँझके एगो दूगो आयल बस भऽ गेलै, है ने। रौदाके वजहसँ ग्राहक नहि अबै आ मजबूरी हमरा सबके, धूप रहू बारिश रहू, रहू पड़ी, की करबै। एतऽ जे लगेने छै तहूके किछु भाड़ा लैया? जी जी, बट्टी लगै छै, नगर पालिकाके बट्टी उट्टी छै। आ एना जे मतलब शटर सब होइ छै, ओहि सबसँ कनि एतऽ मतलब सस्ता होइ छै कि केना? सस्ता तऽ जेहन कपड़ा सामान रहल तेहन दाममे मिल जाइ है ने। 10 20 एने ओने कऽ कऽ मिले जाइ है ने, आदमी सस्ते लऽ कऽ अबै छै। ए तऽ भरि दिनमे कते कस्टमर सब आबि जाइत हैत? कोनो ठेकान रहै, कहियो दूगो, कहियो चारि गो, कहियो 10 गो, है ने, कोनो ठेकान नहि रहै। नहि, पतला वाला। जी, एहन जे प्रचंड रौद छै बाहर, गर्मी छै, एहनो मे अहाँके लग ग्राहक सबके भीड़ लागल देखै छियै तऽ? तऽ ओ हमर दोकानमे अहाँ सबके सामानो नीक दै छी, ग्राहक सबके सामानो नीक दै छी, प्राइसो नीक दै छी, है ने, तऽ ग्राहकके तऽ भीड़ लागबे करतै। दोसर ठामसँ हमसब बहुत कम मूल्यमे दै छी सामान आ ग्राहक सब खुश भऽ के जाइ छै आ सब हमर सबके रेगुलर कस्टमर छै। ठीक छै। धूप रहै चाहे बारिश रहै, ग्राहक तऽ रेगुलर रहबे करतै। हँ, से तऽ नीक बात छै, लेकिन अखन एना भऽ गेल छै कि जब जेना कॉस्मेटिक्सके छै तऽ लोक पर्वमे भी बेसी आयल ने। जी। तऽ अहाँ लग बारहो मास रहै छै कि पर्व सबमे बेसी अबै छै? पर्व सबमे तऽ बेसी रहै छै। अभी तनी मन्दा सीजन छै, अभी लगनो न छै आ पर्वो न है, तऽ अभी कनि कम छै। अहाँके की लगै कि मतलब जनकपुरमे एकटा बिजनेस व्यापार केनाइ कते बड़का चुनौतीपूर्ण छै? चुनौतीपूर्ण, चुनौतीपूर्ण तऽ खूब बहुत छै। हमरो सबके बहुत कॉम्पिटिशन छै। कॉम्पिटिशन कॉस्मेटिकोमे, बाँकी हर चीजमे देखू, कपड़ामे, सबमे कॉम्पिटिशन छै। आ गंगा सागर पे तनि अहाँके मार्केटमे भीड़ रहबे करतै। गंगा सागरमे तनि अहाँके सस्ता प्राइसमे मिलै छै सामान सब। आब इहे चूड़ा दोसर ठाममे तनि 500 400मे भेटै छै, हमसब 350के सेल लगेने छियै तऽ ऐसे लग तऽ एहन कोन रणनीति करै छै कि एहनो प्रच एहनो अथीमे लोकसब अहाँ लग अबैया? हमसब उहे सामानके सेलमे राखि दै छी। आब सामानमे बेसी फायदा न लऽ के, कम फायदा लऽ के सेलमे राखि देली तऽ कस्टमर अयबे करतै, कतहुसँ अतै, कतबो दूरसँ अतै। तऽ अखन एकर मतलब ई छै कि एहिसँ पहिने अहाँ सबके मंदी झेलऽ पड़ल है कि केना लॉसमे किछु भेलै कि? हँ, लॉसमे तऽ होबे करतै। बिजनेस है, कभियो लॉस कभियो प्रॉफिट, तऽ बिजनेसमे उतार चढ़ाव तऽ होबे करै है। हँ। जी नमस्कार, अपने के नाम? संजय गुप्ता। अपने जे मतलब अथी चलि रहल छै, अहाँके केहन अखन व्यापार चलि रहल छै? जनकपुरके मार्केट जेना डाउन छै तऽ ओहि अनुसारमे? जनकपुरके व्यापार अभी डाउन छै के कारण छै कि खेती बाड़ीके समय छै अभी। बारिश नहि भऽ रहल यऽ। दोसर बात की जे आब आदमी सब बोरिंगसँ पानि पटा उटाके जैसे व्यवस्था कऽ के अपने खेती बाड़ीमे लागल छै, ओहि कारण व्यापार अभी लो है। दोसर बात है जे अभी कोनो सीजन नहि छै, अभी ने शादी ब्याहके लगन पाती कोनो समय नहि छै जे अखनी व्यापार ज्यादा होतै, एहि लऽ कारण लो होतै। गर्मी ज्यादा पड़ल है, गर्मी ज्यादा होइके कारण घरसँ आदमी निकलि नहि रहलै हँ, ओहिके कारण भी व्यापार कनि स्लो जा रहलै हँ। फिर सावनसँ तनि मनि व्यापार जे है होतै। सावनसँ ने। आ जेना अखन इहो भऽ रहल छै कि डिजिटल मार्केटिंग बेसी बढ़ि रहल छै, जेना सोशल मीडिया पर मतलब प्लेटफॉर्म पर लोक ज्यादा एक्टिव रहै छै, तऽ ओ मतलब ओहिसँ ओहि अनुसार अहाँ किछु करै छियै कि केना लोक ओहि सब ओहि दिस बेसी गेल ध्यान देल जाइ छै? ऑनलाइन बिजनेस पे तऽ खासा फर्क पड़ै है। कारण ई है जे अभी जे टिकटॉकके कारण जे सब अपन मोबाइलमे देख देखके ओ सामान अपन जहाँ जहाँ मिलल ऑनलाइन करि लै है, ओहिसँ खास प्रभाव नहि पड़ैए। लेकिन जे समझदार व्यक्ति जे अपन देख सुनिके अपन सामान लेलक, ओहिसँ कोइ खास फर्क नहि पड़ै। तऽ अहूँ अहूँ ओहिपर एक्टिव रहै छियै कि केना? हँ, हमसब ऑनलाइन पर ज्यादा एक्टिव रहै छियै, लेकिन ओहिसँ खास फर्क नहि पड़ै है। जे बुझैवला ग्राहक है जे अपन देख सुनिके अपन सामने खरीदारी कयलक। ग्राहक तऽ अखन एहनो कऽ के बटा बटा जाइ छै ने कि जे ऑनलाइन ऑनलाइन जे बिजनेस जे करै छै ओहि सबके कारणसँ ओतऽ सामान सब मंगेलक तऽ ऑनलाइनके जे किनेवला व्यक्ति सब जे है ने, ओहिमे बहुत जे ओहिमे झोल मकड़ा भी रहै है आ कोइ सामानके कीमत रहै छै 500, ओहिमे बता दै 200। हँ, ओहि किस्मके ठगैवला भी धन्धा सब है। हँ, कुछ कुछ गलत रेट भी बताबै है कस्टमरके, थोड़ा मतलब गलत किस्मके भी दिखा दै है। लेकिन ऑनलाइनसँ ओहिसँ खास फर्क नहि पड़ै। जकर जे कस्टमर बनल है, ओहि हिसाबसँ अपन व्यापार होबे करै है। अभी खास तऽ व्यापार नहि है, अभी खेती बाड़ीके समय है, ताहि कारण जे आदमी सबके लगे व्यापार नहि है। लेकिन अभी कोइ सीजन नहि है, कोनो काम धन्धाके समय नहि, ताहि लऽ कऽ ई। दोसर बात है, अभी सब टैक्स फैक्स बुझाबैके चक्कर है। अखनी ई 10 दिन 15 दिन हमहूँ सब ओहे सबमे लागल छै, टैक्स फैक्स बुझाबैके चक्करमे, ओहिके कारण भी थोड़ा लो है। अखन एकर कारण इहो तऽ भऽ सकै छै, अखन गरीबी छै, महंगाई बेसी बढ़ि रहल छै, ओ सबके कारणसँ। महंगाई तऽ सब दिन बढ़ते रहैए, घटते रहैए। की कहैए जे आदमी सबके पहिले भी तऽ मतलब जेनाके पहिले रहै 10 रुपये, 10 रुपये कप चाय, अखनी 20 रुपये कप चाय है। जैसे आमदनी स्रोत है, आमदनीके स्रोत है, ओहि हिसाबसँ आदमी सब ग्राहक सब अपने खर्चा करबे करै है। जकर आमदनीके स्रोत कम है, ओ कम खर्चा करै, जकर आमदनीके स्रोत ज्यादा है, ओ ज्यादा खर्चा करै है। ओहिसँ कोइ खास फर्क नहि पड़ै है। आमदनी भी पहिले आब 200 रुपैआ जे मजदूरके रेट छलै, अभी 500 रुपैआ, 600 रुपैआ है। ओहिसँ कोइ खास फर्क नहि पड़ै। ई अहाँके केना लगै कि जनकपुरमे बिजनेस केनाइ कतेक चुनौतीपूर्ण हेतै? चुनौतीपूर्ण तऽ है, कम्पटिशन है, चुनौतीपूर्ण तऽ है। आ पहिले 10 गो दुकान रहै, अभी 50 गो दुकान है, कम्पटिशन तऽ है। अब जेकर जे हिसाब है अपन, जेकर अच्छा सामान है ओ तऽ बेचबे करतै, जेकर सामान कमजोर है, अच्छा नहीं है, ओ तऽ नहि बिकतै। अहाँ लग ग्राहक सब अबैए बेसी? मतलब अहाँ लग तऽ ग्राहक सब अबैत हैत की? आ ग्राहक सब तऽ अबै है, पूरा अबै है। एहन की करै छियै जे एहनो प्रचण्ड रौदमे अहाँ लग ग्राहक ओहिसँ सब की होइ, मतलब कि अब डिजिटल मार्केट पर नजर रखे पड़ै है। कोन सामान बिक रहल है ज्यादा, ओहि पर नजर रखे पड़ै है। ओहि सामान अपनो लाउ, बेचू, ओहि पर नजर रखे पड़ै है। ई है ने, कोनो खाओ आ नहि पियो, एकरा खाने में एखन अपनेके की लगै कि जनकपुरके अवस्था एखन केहन छै? बहुत बढ़िआँ नहि छै, बहुत बढ़िआँ नहि छै। अच्छा, अहाँके केहन चलि रहल है तऽ, जबकि एहन अखन तऽ खाना के समय छै, तैयो लोक सब अखन भीड़ नहि देखै छी? कस्टमर साफे नहि छै, बाजारेमे आदमी नहि छै। हमरा दोकानमे आदमी नहि आबि रहल छै। बाजारमे आदमी एतै, दोकानोमे आदमी एतै, लेकिन बाजारेमे आदमी नहि छै। तेकर कारण की भऽ सकैया? आ तकर कारण हम की कहू? हम तऽ नहि बता सकै छी। ई तऽ हमरासँ ऊपरके जे आदमी हेतै, प्रशासन डिपार्टमेंट बतेतै, नेताजी सब बतेथिन जे की कारण भऽ सकै छै, नहि कारण भऽ सकै छै। कि अच्छा, केहन समयमे अहाँके दुकानमे लोक सब रहैया? पर्व सबके समयमे, त्योहार सबके समयमे की? अखन कोनो टाइममे कस्टमर बढ़िआँ नहि रहै छै। टूरिस्ट जनकपुरमे ज्यादा नहि आबि रहल छै। टूरिस्टके सुविधा नहि भेटै छै, ताहि लऽ कऽ टूरिस्ट सब नहि आबि रहल छै। टूरिस्ट एतै तऽ दोकानमे कस्टमर हेतै। ई तऽ जनकपुर मार्केट पूरे इंडियन बाजार पर डिपेंड छै, इंडियन कस्टमर पर डिपेंड छै। इंडियन कस्टमर अहाँके बाजारमे आबिए नहि रहल छै, तऽ बाजारमे आदमी एतै कतऽसँ? इंडियन मार्केट पर केना फेर ई अथी डिपेंड छै से? आब से तऽ सरकार बुझतै ने। जनकपुर बाजार जानकी मन्दिरमे इंडियन आदमी अबै छै। आओर जानकी मन्दिरमे दर्शन करला इंडियन आदमी आयल तऽ व्यापारीके कस्टमर भऽ गेल, नहि आयल इंडियन कस्टमर तऽ कस्टमर नहि भेल। तऽ अहाँके कहऽके अर्थ छै कि पर्यटक सबसँ धन्धा होइ छै। हँ, पर्यटकके सुविधा देल जाय, पर्यटकके बढ़ावा देल जाय। केना कऽ पर्यटक बाजारमे एतै तखन कस्टमर हेतै, पर्यटक नहि हेतै कस्टमर नहि हेतै। जनकपुर बाजार तऽ पूरे जानकी मन्दिरपर डिपेंड छै। जानकी मन्दिरमे कस्टमर हेतै, दर्शनार्थी सब हेथिन तऽ ऑटोमेटिक बाजारमे कस्टमर हेतै। आ पर्यटके नहि हेतै जनकपुरमे, कस्टमर हेतै कतऽसँ? के नाम? जितेंद्र कुमार भंडारी। अहाँ ई कथी कहै छै फ्लावर के जे सब ई जे फ्लावर के पसल छै, ओहिमे अहाँके के कतेक मार्केटिंग होइ छै, मतलब कतेक चलैया? मार्केटिंग अच्छे होइ छै, लेकिन मेनली कऽ के की देखल जाइ छै कि लगन पातीके लागै छै। अभी खासे ओहन लगन पाती नहि छै, जेहन हिसाबसँ मार्केटिंग होइके चाही ओहन हिसाबसँ नहि भऽ रहल है। फेरो आउँदो दिनमे जेना कोनो चाड पर्व भेल, शादी विवाह भेल, पार्टी फंक्शन भेल, एहि सबमे माला सबके डिमांड होइ छै। बाहर भी जाइ छै, नहि जाइ छै से बात नहि छै, बाहर भी जाइ छै। बाहर कतऽ सब अथी करै छै? पूरा नेपाल भरिमे जाइ छै। यानी कि ऑनलाइन प्लेटफॉर्म पर सेहो छी? हँ, ऑनलाइन प्लेटफॉर्म पर सेहो छी। कस्टमरके ऑर्डर अनुसार हमसब नेपालके 77 जिलामे भी डिलीवरी करबबै छी सामान। एहि अहाँके की लगै कि जनकपुरमे ई तऽ नया बुझाइ छै कि नहि, मतलब एहन मार्केट सब खोलनाइ कते? 3 साल भऽ गेल। 3 साल भेल ने, तऽ कते के मतलब चुनौतीपूर्ण छै ई सब खोलऽमे जनकपुरमे? ई हमरा सबके इजीली लगै, कैलाकि बाबूजी हमर 2029 सालसँ एहि कारोबारमे संलग्न छै। हमर मेन व्यापार है काठमाण्डू भण्डारी फूलमाला सप्लायर्स, आ लगभग एकरा 3 साल भेलै जे के फ्लावर सप्लायर्स जे जनकपुरमे अवस्थित जनकपुर। तऽ हमरा सबके इजीली लगै, सब दिनसँ पूर्वजकालीन अवस्थासँ कऽ आयल आ फैमिली बिजनेस करैमे कोनो दिक्कत नहि, नो हिचकिचाहट, एकदम इजीली साथ हम बिजनेस करै छी। आ जनकपुरके अवस्था जते अखन भी अथी स्थिर भऽ रहल छै, मन्दीके समय चलि रहल छै, तऽ ओ की मतलब कथी ला एना भऽ रहल छै? आ मेनली कऽ के ई इकोनॉमिक्स क्राइसिस है, आ जे हमरे पर लागू नहि छै, सब व्यक्ति पर लागू छै। आ एहि मन्दीसँ हरेक आदमी जूझि रहल है, लेकिन सरकार चाहू तऽ एहिके अच्छा हिसाबसँ मैनेज कऽ सकै। अहाँके हिसाबसँ सरकार एकरा केना कऽ मैनेज करतै तऽ हेतै? सरकार कुछ लोन प्रोवाइड कऽ दे व्यापारी सबके, अच्छा रहै। आओर जे गाँव घरमे मीटर ब्याजी छलियै, ओहि ब्याजी सबके यदि खोलि दे तऽ अच्छा रहतै। आ बैंकमे अच्छा फैसिलिटी देल जाय कि कस्टमर सबके, ताकि ओ बिजनेस व्यापार करे तऽ ओकरा कुछ सहयोग करे। आ सरकारके तरफसँ भी जेना हमरा सबके फूल खेती भेल, सरकारके तरफसँ फुल्ली सहयोग होइ पड़लै किसान सबके लागी। ओकरा इरिगेशनके व्यवस्था होइके चाही। आ जब पैसाके जरूरी पड़े, खाद मल अन्य मानिके चलू ट्यूब सब चाही, तऽ ओ सब ओकरा इजीली ओकरा प्रदान करे, आ जाहिके कारणसँ ओ आओर अति उत्तम रहतै। आ एना के जनकपुरके अवस्था मतलब गरीबियो छै, गरीबियोके कारणसँ होइ छै कि रौद सबसँ, मतलब गर्मियो सबके कारणसँ भऽ रहल छै, लोक सब बाहर नहि निकलि रहल छै घरसँ, छै कि नहि? तऽ ओ सबके कारणसँ होइ छै कि? हँ, टेम्परेचरके कारणसँ एहि बार इफेक्ट की देखल गेलै कि पर साल एहिके मतलब पानि जादा पड़लाके कारणसँ फूलमे इफेक्ट भेलै, लेकिन एहि साल टेम्परेचर जादा भेलाके कारणसँ फूल सब कम फुलाइ छै। ई भी एगो इन्वायरमेंटपर असर पारने छै कि ओहि साल पानि पड़लै तऽ बुझल गेलै कि एहिके मतलब माटीमे मॉइस्चर जादा रहै, जाहिके कारणसँ फूल फूलैमे बहुत टाइम लगलै। लेकिन एहि बाजी तऽ ओहन अवस्था क्रिएट नहि भेलै, लेकिन तब पर भी एहि प्रकारके ओ समस्या सब देखल गेलै कि टेम्परेचरके कारणसँ कुछ फरक पड़ै छै। तऽ दर्शक बिन आइ अपने सब देखलियै कि जेना हमसब एहन रौदोमे आयल छली जनकपुरके मार्केटके अवस्था बुझऽ लेल, तऽ पता चलल कि एतऽ महगाइयो सबके कारणसँ जनकपुरके मार्केट डाउन भऽ रहल छै। ई गर्मियो सबके कारणसँ लोक घरसँ बाहर नहि निकलि रहल छै। ओहि सब एहनो बहुतो कारण छै जाहिसँ कि जनकपुर मार्केट डाउन भऽ रहल छै। तऽ दर्शक बहिन अपने सब अहिना देखैत रहू मॉडल खबर। हम स्नेहा निधि अपने सब साथ विदा लै छी। धन्यवाद।